जब जब मंगली और जटबा टिकबा किया नयन ले रे टिकबा, जब जब मंगली और जटबा टिकबा किया नयन ले रे मोरी बाली उमरिया रे जटबा टिकबा बिन तरसौले रे, मोरी बाली उमरिया रे जटबा टिकबा बिन तरसौले रे। अकेले घासो करे में मन नहीं लगे है कि नहीं मन लगे है। जाओ हमरा घर गेल छलियै की घर जाब देखै छी अकेले घास करै छी। हम घर से खोज के एल भौजी कहां गेलै भौजी त कहलखिन कि जे पता न, लेकिन आइ खेलक रे एक बात अहाँ कहिया एलियै यै? हमे हां सासुर काल्हि एलियै नै देखलियै अहाँ ना? नै सासुर में मन नै लगे हा? नै मन लागे छल। बुझ गे दया गे दया कि नैहर के यार त नै याद केने छल? जाओ अहाँ नहीं नहीं हमरा तो तेहने लगैया नैहर के यार याद केने हो त घर वाला के छोड़ के भागल हो। से कहि भेलै हन? अहाँ पहिले रखले छलियै नैहर में? हम त एगो कहाँ 7-7 गो रखने छलियै। जा तू जा खेला त खेला रे जब बोलत रहै छी खाली। हम छी खेलार कि अहाँ छी खेलारियै? आय हम खेला बढ़िया भेल कहाँ चलि एलियै, अकेले घास करै छलियै मन नै लगै छलै या की कहू अहाँ हम बैठै छी तब तक। हां त बैठू जब तक घास काटै छी हम तब तक कते बैठू दुनू के फिर चलि जायब। हां चलि जायब एके बार। ठीक छै कहलियै एगो बात की? घास बाधू मत आउ त बैठू कनी पहिले बतिया लिअ। जब त दिन के बाद अहाँ एलियै त बैठू बैठू अत। ठीक छै आइए दाइ चुनमुनिया। हां एगो बात कहू? की कहू? अहाँ के बियाह कोना भ गेल यै? दुर्जा बियाह केना होइ छै? हमरा जे बियाह रहितै त आब अहाँ के बियाह अपने घर में करबैते अपना भैया के साथे, लेकिन नहीं छलै किया कि अहाँ बड़ नीक छी खेलकनी कहि के बड़ नीक छी। दुर्जा बियाह केना करै छै? अहाँ के केना हमर भैया क के लेलक ओना हमरो लग गेलक? नहीं हम सब तो मतलब कनी नमहर उमर छै ना त नॉर्मली भ गेलै, लेकिन अहाँ त छोट खुटी के आ घर वाला ई पांच हत्था केना मिलैत होतै? अहाँ के त खाली बात जुदाई निकलत रहै छै बुझलियै ना? कथी हमर कह के मतलब? हां जब दुनू प्राणी सुतैत होबै त उ मालूम पड़ती ओतऽ चलि गेलै अहाँ त नीचे में रहबै त की ओ ना गाँव भेलै हन? दैया के नहीं भेलै त एक पुता के खेलक रे अहाँ छी त नहीं होता है। आइए अहाँ के सियाना सब तसा करैया? की कहू भौजी हमरा त एक रत्ती मन नै लागै छलै एको रत्ती न कहै छलहुँ कहिया हम नैहर भागि जाउ जे भैया हमर आयत हम घर से हम कहै छली बुझ खाली भांग खा के खाली भांग खा के भंगायल रहै छै बड। ये भांग खा के त भरि भरि परेशान करत होत। मत पूछू परेशान है नशे में चूर रहै छै। नशे में चूर कि अहाँ के चूर केने रहैया? आय आ कौन धिया पुता के जन्मेबै धिया पुता? दुर्जा उ नशा में भांगे कहिया मामी बनबै हम या नहीं बनबै मामी की? आइ ने कल मामी बनबे करबै एते जल्दी छै शौख जे दुर्जा मन त असर होया ना आ पैसा एको आना नहीं कहलकै। एक नंबर खेलाड़ी छी अहाँ केना के शादी बियाह क हम सब कहिए बाबू केना सासुर बसतै आ से अहाँ बैस रस गेली। देखियो नशेबाज छै ने तैयो हम रहै छियै हुनका पर बुझलियै। बढ़िया आब केहनो घर वाला त घर वाला ने ओने तो भांग खा के तो भरि राति भंगियाते रहै है त और की चाही है कि नहीं? और कभी और के देखै छियै हमरा छोड़ के अपने परदेश में छथि बुझियो त अकेले काय कटै छी राति राति क। उ बढ़िया छी अहाँ चैन से रहै छी। अच्छा की कहै छियै दाइ? जा यौ। हां हां हेलो की भाईजी के भाई बटका छै ना? हां ई सुनल बौआ दांत में की के माई बा बैठू ना ये बड़ नीक बना चलि एलियै अहाँ बना चलि एलियै बैठू ना। हैया बैस छी कोरा में बैसू। जा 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 हमरा कोरा में नै बैठू। कहै छै बैसै ले ये बाट हाथ ई सब के पेड़ का खा जाइ की कने पर बैसू? कत कहाँ बे हमरा कहाँ पर किया बैठबै अहाँ? जा गाछ पर बैठा देब। अथे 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 बैठू कहलियै अहाँ बियाह दान किया नै करै छियै? नै वही निबा